सब तट लेट कए देलक हँ ट्रेन जे हमरा सबके पैरे जाम। सावन के फर्स्ट सोमवारी में जा रहल छी उगना महादेव बनल। बहुत लोग छै, देखैत हेबै अहाँ सब। ओ मधुबनी जिला में स्थित यऽ। वीडियो में बनल रहबै। ट्रेनो आबि गेल छै स्टेशन पर, आब चलबै हमसब। वीडियो में बनल रहियो, आइ बहुत आनंद आबै वाला यऽ। देखियो ट्रेन में कते भीड़ छै यौ। ट्रेन में चुट्टी ससरे के जगह नहीं छै, केना पहुंचबै हमसब आइ। स्थिति यऽ ट्रेन में देखै छियै कचम कच भए गेलै, कचम कच। बढ़िया तऽ ई सब अपन गाँव के महादेव के पूजा करिता। देखियो सब कते भीड़ बनेने यऽ। आइ लागि रहल यऽ महादेव अपने लए बजा लेता, तेहन हाल भऽ गेल यऽ। तऽ एखने सकरी जंक्शन पहुँचलहुँ हँ। ट्रेन अबै में लेट छै, टेम्पू के भाँज में छियै, टेम्पू पकड़ि कऽ जेबै उगना महादेव। जाइ छियै टेम्पुए से आब। तऽ ट्रेन के लेट रहै तऽ हमसब अखन जा रहल छी बस स्टैंड। सार सब तट लेट कए देलक हँ ट्रेन जे हमरा सबके पैरे जा पड़ियो। वीडियो में बनल रहियो, बौआ थाना जेबै। हमसब टेम्पू पकड़ि लेलहुँ हँ मंदिर जाय के लिए। हमरा सबके महंगा भेटल यऽ, ओहि कहै छै टेम्पू महंगा भेटल छै से। देखियौ मंदिर के लग आबि गेलियै हँ और देखियौ अहाँ सबके मंदिर देखाइत हैत और भीड़ देखियौ। पूजा करे हेतु हमसब आब लोटा फुलडाली ला रहल छी। तखन हमसब मंदिर प्रवेश केलहुँ। अहाँ सब देखियौ लाइन में कते भीड़ छै से। देखियौ अहाँ सब लाइन लागि कऽ मंदिर के अंदर जाय पड़ै छै, लेकिन हमसब तऽ कोनो दए कऽ हुल गेलहुँ। मंदिर के गेट पर पहुँच गेलहुँ हम, लाइन तोड़ि कऽ अंदर हुल गेलहुँ। तहनो मंदिर में हमसब जा रहल छी। देखियौ भीड़। हर हर महादेव, बम बम। तखन हमसब मंदिर आबि गेलहुँ हँ और देखियौ मंदिर में भीड़ कते छै। तऽ सब मंदिर से हमसब पूजा कए के एलहुँ हँ। आब जाइ छी चंदन लगबऽ। दुनू गोटा टिक्का लगेलहुँ हँ। बजैत बजैत हमरा सबके भूख लागि गेल रहै। आब एलहुँ होटल और छोला भटूरा खा रहल। शिकंजियो पी रहल छियै 10 टके। मेला में काफी संख्या से भीड़ यऽ। आइसक्रीम खाइत घर के लेल प्रस्थान केलहुँ हँ। जाइ छी ट्रेन पकड़ै लए, बनल रहियो वीडियो में। आइसक्रीम खाइ छी हम। तऽ अहाँ सब पूरा मेला के आनंद लेलहुँ। आब हमसब ट्रेन पकड़ै लए जा रहल छी स्टेशन। और देखियो भीड़ अखनो हमसब एतऽ से देखा रहल छी अहाँ सबके भीड़। हमसब मंदिर से एलहुँ, आब स्टेशन पर ट्रेन के इंतजार छै। आब जहन ट्रेन आयत तऽ जायब गाँव के ओर। सबका ट्रेन छूटि गेल छै। आया देखियौ ट्रैक्टर से जा रहल छी सकरी स्टेशन। पूरा पसीना से भीज गेलहुँ हमसब। ट्रेन दौग कऽ पकड़लहुँ, एक रत्ती मिस होइता तऽ हमरा सबके छूटि जाइता अपना गाँव के ट्रेन। पूरा भीज गेल छी हमसब पसीना से।